पहिले लोक बरियाती जाइ छलैया तऽ बरियाती से अबै छलैया तऽ गाम पर जे रहै छलै बड़ बुजुर्ग या महिला सब जे सब बरियाती नहि गेल रहै छलै ओ सब पूछै छलैया, अरे केना छलै खान पान, केना आओर व्यवस्था सब रहलै, कनिया केहन है। लेकिन आब ई तऽ ई बात रहलै नहि, आब तऽ भऽ गेलै 5G के जमाना। तऽ आब ओते लोक देरी लगबैया, तुरंत फोटो खींचैत रहैया, वीडियो बनबैत रहैया आ तुरंत पोस्ट करैत रहै आ कते कते लाइवे प्रसारण चलैत रहे। अब नहीं टेंगना के बियाह छलियै तऽ ओहिमे फोटो खींचैत रहे ढोरबा। अभी ढोरबा जे है से लड़का लड़की के फोटो छोड़ि कऽ दोसरे लड़की दिसन जे है से मोबाइल घुमा कऽ फोटो खींच रहल है। आब ई बात जे लड़की के फोटो खींच ओकर भाई पछा से देख लेलकै, ओकरा रहल नहि गेलै, एले लग में तराक से थपड़ो धऽ देलकै आ मोबाइलो छीन लेलकै। आ बात की छलै के बाद बवाल भऽ गेलै। आब दुनू तरफ से लप्पर झप्पर चालू भऽ गेलै। आब बरियातियो सब बुझै छियै पैक देने रहे घोड़ा पर तऽ ओनाहिए सवार रहे। आब दुनू तरफ से घमासान भऽ गेल। आब एहि सब दृश्य के प्रसारण तपेसरा अपना मोबाइल पर लाइव कऽ रहल आ कमेंट्री कऽ रहल है। के जे स्वयंवर होइ छलै एहि बीच में जे ढोरबा फोटो खींचै छलैया, ई देख कऽ गौआ सब जे ओकर मोबाइल छीन लेलकै आ थप्पड़ो मारलकै। आब दुनू तरफ से मारि जारी है, कुर्सी उठा उठा कऽ मारि भरल, लगभग 20-25 गो कुर्सी बुझियौ टूटि गेलै। आब हमहूँ भागि रहल छी, पता नहि कखन हमरो लागि जायत। सबटा स्थिति देखैत एना लागि रहल है नाश्ता भोजन के जगह पर भरि पेट मारे खा कऽ घर पर आबऽ पड़त। आ छोटका छोटका मीडिया सब जे मोबाइल वाला सब चलि गेली है एते, ओकरो सबके किछु एहने हाल है। ततेक मीडिया आ ततेक जे से प्रसारण होइत रहैए लाइव हे। आब एकटा मोबाइले वाला मीडिया मोबाइले लऽ कऽ जे से शहर में प्रसारण कऽ रहल है, लाइव देखा रहल है, कहि रहल है थोड़ी सी बारिश, हल्की बारिश के कारण से शहर में पूरा जल जमाव हुआ, शहर नदी में तब्दील हो गया। आप देख रहे हैं क्या है सरकार का व्यवस्था, क्या है शहर का हाल। सभी नेता बड़े बड़े वादे करते हैं, हम है सबसे तेज सबसे आगे, घंटा होने से आधा घंटा पहले का रिपोर्ट हम दिखा देते हैं। ई सब कही तक गाड़ी बढ़ रहा है, अगाड़ी बढ़ैत बढ़ैत जे से गाड़ी कहिते कहिते जे एकटा नल्ला रहे ओहि नल्ले में जे से धड़ाम से गेलै रिपोर्टर गोबो। आ ओकरा पछाड़ी दोसर मोबाइल लऽ कऽ महातेज मीडिया आबि गेल। ओ कहि रहलै हम है महातेज मीडिया के रिपोर्टर, हमारा दावा है कि घटना बाद में होता है हमारे चैनल पर पहले आ जाता है। अभी अभी देखिए वर्षा के पानी में तेज मीडिया का एक रिपोर्टर गिरा है और वो लापता है, पता नहीं चल रहा है कि गटर में गया कि नाली में। ताए में जैसे तेज मीडिया के रिपोर्टर कनी मुड़ी देखेले कि दौड़ के ओहिठाम पहुंचले आ कह रही कैसा अनुभव हो रहा है, कैसा लग रहा है आपको इसमें गिरकर और इस प्रकार से रिपोर्टिंग करते हुए। गिरलावा रिपोर्टर कह रहे देखिए वैसे ही ऐसा अनुभव हो रहा है जो हम जुबान से बयान नहीं कर सकते हैं, आप इसे आप खुद अनुभव करके देखिएगा तभी आपको पता चलेगा। ई महातेज वाला कर ले, लेकिन ये कैसे होगा। तेज वाला कह रहे हाथ हाथ बढ़ाइए, तोरा हाथ बढ़ाइए, हाथ ही बढ़ौलकै तेज वाला जे से ओकरो घींच के नीचा नीला में गिरा लेलकै। आब कह रहे है आब आप अनुभव कीजिए और दर्शक को बताइए कैसा फील हो रहा है यहाँ से रिपोर्टिंग करते हुए। ई सब हाल खाली मीडिया के और नहीं है, ई घर घर के हाल है। पहिले लोग जाइ छल बाजार तऽ पुर्जा बना लै छलियै सामान के लेल आ सबटा लऽ लै छल, लेकिन आब जे जाय लगैया मरद पुरुष कोनो सामान लै लए बाजार, अपना कनिया के पूछती तऽ कहते जाउ ने जाउ ने पुर्जा कथी बनायब, वीडियो कॉल करब। अभी मरद गेल तऽ नहर से वीडियो कॉल कऽ रहल है, अभी कहि रहल कथी सामान के नाम कहि रहल, दुकानदार देखा रहल है, ई देखो ला कहले अहाँ ई नहि, फेर उ देखो ला उ एनहर से कहले उ नहि, एना करैत करैत पूरा दोकान देखा देलक। नहीं पसंद भेलै दोसर दोकान में गेल, दोसरो दोकान में एक दूगो सामान देखौलक, दोकानदार अगर फुर्सत में है तब तो ओकर बात सुनलक, आ जब दोकानदार ला दोसर ग्राहक है कहलक चल चल बढ़ू बढ़ू अगाड़ी से बढ़ू, ओना फरमाइश में हम नहीं देखबै छी, अगाड़ी बढ़ल। एहि प्रकार से लगभग लगभग 50 गो दोकान में घुमि गेल तब एकर पारा गरम भेल, तब ई पिता के मोबाइल स्विच ऑफ कऽ देलक आ कहलक ले सार हमरा बुते अभी बेगारी नहीं हेतौ, अपने सब है अपने से सामान किनिए। जी हाँ, तो हमारे के कुशवाहा अपने सबके बीच रहे खटगर मिटगर छटगर बात लगेते रहे छी। वीडियो जे किछु नीक लागल तऽ शेयर केने नहि बिसरबै। फेर मिलब कोनो आर वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय।